भोरके भोरकबै वाला मौसम छै अखन तऽ भोरके भोरकबै जाइ छी पहिले केस तेस बनबै लए। घर निर्माण भऽ रहल छै। हाँ, ये बुर्ज खलीफा से जे छै। झारन कहल जाइ एकरा। कथी कहल जाइ छै? झारन, बाल कटै के पहिले। झारन। यौ अमित जी, की छै उपला कट के यौ? बात पूरा छोट रहै छै, हवा लागल दिमाग स्थिर रहल। अच्छा, हवा लागल दिमाग स्थिर रहल। तऽ एते जे छलै से अहाँके अति आवश्यक छलैया। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉगमे। तऽ पछिला जे छलै से अहाँके केसके हालात देखैत हेबै कते पैघ भऽ गेल छै। आ गाम घर पर छै अपना सबके जते बड़का केस रहै छै तऽ खाली झाँटेटा सुनै छै लोक आदमी। तऽ 10-15 दिनसँ जे छलै से सुनि रहल छलहुँ हेँ, लेकिन एहि कानसँ सुनै छलहुँ एहि कानसँ निकालै छलहुँ। मेन बात छै प्लानिंगो करै छलियै अहाँके 10-12 दिनसँ। अपन सबके बुझै नहि छियै, प्लानिंग होइत रहै छै लेकिन जे छै से ओ ओतेके ओते रहि जाइ छै। 10-12 दिनसँ सोचि छलियै केस आइ कटायब तऽ काल्हि कटायब। तऽ एखन जे छै साँझमे फोन केलियै, सैलूनोवलाके फोन केलहुँ। मेन दिक्कत ई तरह सैलून लग जेबै तऽ अहाँके ओतऽ जे छै से 2-2 घण्टा पहिले लाइनमे लागऽ पड़ै छै बैसै लए। ओतऽ बैसल रहू बैसल रहू आ फेर 1 घण्टा अहाँके अपने पर लागत, 3 घण्टा। तकर बाद घरो परसँ फोन आयत, रहू कतऽ छलै एते काल, कोन पार्लरमे केस बनबै छी? आ केस बनबै तऽ बुझिते छियै 15-20 मिनटमे बनि जाइ छै, लेकिन जे छै से 2 घण्टा बैसऽ पड़ै छै। ओ बड़का समस्या हमरा बुझाइत रहैए, ताहि कारणसँ हम केस बनबै लए जाइते नहि रहलहुँ। तऽ आइ जे छै से अहाँके एकाएक फोन केलियै, सोचलियै जे आइ काल्हि रवि रहै, काल्हि फोन केलियै तऽ फेर काल्हि फेर कहलक जे 2 घण्टा लगतौ। तऽ आइ कहलियै भोरमे एखन फोन केलियै अमितके, कहलक जे नहि केस एखन आयब तऽ भऽ जायत। तऽ एखन ब्रश कए रहल छी, देखै छियै भोरके भोरके भोरकबै मौसम छै एखन। तऽ भोरके भोरकबै जाइ छी पहिले केस तेस बनबै लए। आओर कान्ता भाइ छथि सेहो हुनको कहने छलथि केस बनेबाक छै, तऽ हुनको आब जे छनि से काल्हि दिल्ली जेबा दिल्ली सॉरी कहै छी पटना जेबाक छनि। आइ 8 तारीख भऽ गेल, 9 तारीखके अहाँ सबके ब्लॉग भेटत 9 तारीखके। तऽ ओ तऽ ओना 10 बजे तक सुतले रहै छथि, तऽ एक बेर फोन करै छियनि हुनको जे देखै छियनि की हालत छै। ताहिके बाद केस तेस बनबाबै छी आ अहूँ सबके देखाबै छी जे आगाँ की की होइ छै। तब अहूँ सब जे छै से भोरे भोरे उठि कऽ चायके एन्जॉय करू आ चलू हमरा सङ्गे जे केस बनबै लए। देखै छी अपन सबके देसी हजाम सैलूनमे केहन केस बनै छै। देखियौ अहाँ सबके सैन जीके कहै छलियै बहुत दिनसँ जे नहि देखा रहल छी ब्लॉगमे, हिनका देखायब कतऽसँ? बाप, पहिले तऽ अपने खसब हम। की हुसैन जी, लागल छियै? पूरा घर निर्माण भऽ रहल छै। हाँ, ये बुर्ज खलीफा से जे छै। हुसैन जी छथि से अहाँके एहिबेर विला बना रहल छथि आ पानि जे छै से दमकल जकाँ दऽ रहल छथिन। बड़ी लम्बा चौड़ा विला बना रहल छी हुसैन जी। चूक भऽ गेलै तऽ आओर कनि विला। काल्हि की भऽ गेलै अहाँके? काल्हि टीम बड़ी लागल रहै, एकाउंट में पाइए नहि रहै। एकाउंट में पाइए नहि रहै? कथी में टीम लगेने रहियै? लगेने रहै माई इलेवन सर। ओ सौरभ गांगुली अहूँके फोन केने रहै? हाँ। तऽ फाइनेंसो करै लायक आदमी तैयार भेलै, लेकिन हम कहलियै नहि, एक दिन लगायब, देखबै आइ हारि गेलहुँ तऽ लोभ बढ़ि जायत, हुनको फाइनेंस बुड़ि जेतै। कहलियै नहि, रहऽ दियौ। लेकिन रातिमे जहन देखलहुँ, हमर तऽ कप्ताने रहै, की नाम छै, यश भेल की शर्मा? यश शर्मा। हाँ, ओ पांड्या के। अच्छा, जे काल्हि 5 विकेट लेलकै ओ लखनऊ गुजरात वाला मैच में? हाँ, रातिमे। ओ से बात। काल्हि 10-12 लाख के चूना लागि गेल। देखै छियै हमरा सबके जे छै से अहीँके लागि रहल छै ग्रुप वाला कपारे खराब छै। एकटा नेटो लगेलियै सेहो झक मारि रहल छै। नेटोमे नहि प्रैक्टिस भऽ रहलै जे हमसभ अपनो क्रिकेटर बनि कऽ कमायब आ नहि इम्हर ड्रीम इलेवन इलेवन सर्कलमे लगबै छियै। तऽ ओना सब एखन करोड़पति बनैके मूडमे अछि की, लेकिन केओ बनि नहि पाबि रहल अछि। पानि पटबैके बढ़िआँ एक्सपीरियंस भऽ गेल हैत। जाइ छी केस बनबै लए हमहूँ। कते काल लगतै यौ अमित? 2 मिनट समय सही पर एलहुँ हेँ। देखियौ एखनो एलियै अगर भोरे भोरे 9 बजे सुबहमे, तैयो जे छै ने हिनका लग छै ने 2-2 टा आदमी लागल छनि। ओना जे छै से आइ जे छै से अहाँ जे कहलहुँ हमरा बुझा रहल अइ 1-1.5 घंटावला उम्मीद कम अछि। 2-3 मिनटमे हमरा बुझाइ आइ निपटा देथिन ई काज। आ डील पर डील, फोन पर फोन आबि रहल छनि केस कटबै लए। की बनि रहल छी ससर फानी? झारन कहल जाइ एकरा। कथी कहल जाइ छै? झारन, बाल कटै के पहिले। झारन। आइ जे छै से प्लानिंग चलि रहल छै जे केसके पूरा छोटे करा दियै। ताहि दुआरे करीब कतबो छोट करा कऽ जाइ छियै तऽ अहाँके घर पर बात सुनबे करब जे केस तऽ पैघे रहि गेलै। कहलियै एहि बेर पूरा केसके एहि बेर छोटे करा दै छियै। गर्मियो एलै, बढ़िआँ रहत। गर्मी बढ़िआँ रहतै। की अमित जी? अमित जे छै से अपन लगलथि अपन हथियार सङ्गे। आब नहि कहै छै बाद बाकीके जे जान मालके जे छै सबटा अहीं लगै जे से आब हाल ही साल। कांता भाईके देखियौ वेटिंग लिस्टमे बैसल छथि, माथा रगड़ि रहल छथि। जीरो कऽ दिअ ने बाल। जीरो करो। देखियौ चललै अहाँके कोदारि, पूरा छोटे करा देबाक छै। फाइनली जे छै से अहाँके आधा एक घंटाके मेहनत केलाके बाद केसके देखियौ जे छै से अहाँके एहि बेर जे कहने छलहुँ अहाँ सबके जे पूरा छोट करा देबै, पूरा देखियौ छोट भऽ गेलै ने, ए टू जेड देखियौ पूरा। आब जे छै एहिसँ छोट करेबै तऽ अहाँके कंघी तऽ ओनाहो इहोमे नहि फँसतै, आ एहिसँ छोट करेबै तऽ बुझियौ कोनो जोगरा केने रहतै। तऽ एतेक जे छलै से अहाँके अति आवश्यक छलैए, तऽ एतेक छोट छाट कऽ ले बेसी हमरा सबके सुखला करतै नहि। ओना तऽ देखियौ अमित जे लगेने छथि अहाँके तऽ तमाम तरीकाके हेयर स्टाइल लगेने छथि, लेकिन ई हेयर स्टाइल सब अगर एतऽ करेलहुँ तऽ मतलब जे छै से घर पर जे छै से गेलहुँ तहन अहाँके जे छै से कल्याणे टा अछि। की अमित भाइ छै कि नहि? अपना सबके अलावा ई छौड़ाके देखियौ, ई एक डेढ़ घंटा से कटा रहल छै छौड़ा केस। कोन कट कटा रहल छी बड़? हैं फुफला कटा रहल छी? देखै छियै एकदम मुश्किल छै। सरकारी स्कूल से भागि गेलियै रह कटबै लए हैं घर पर से? कांता कोन कट कटेबै? हम हुफला कट। हुफला सूर्या भाई के देख कऽ? नहि नहि, सूर्या भाई के सुफला छै ने, हमर हुफला रहतै। हुफला में मतलब एहिमे की रहै छै विशेष से इएह बतेता। यौ अमित जी, की छै हुफला कट के यौ? बात पूरा छोट रहै छै, हवा लागल दिमाग स्थिर रहल। अच्छा, हवा लागल दिमाग स्थिर रहल। दिमाग हिनकर रहै छनि कनि बाइ छनि सवा चोट कह दियौ। सही बात। ओनाहो जे छै से कांता भाई के बड़ी बड़का दियाद छनि। की कहूँ कांता भाई, आधा गामे हम मारे। एकटा डैरी मिचेल छै जकर दियाद अहाँ सब न्यूजीलैंड के खिलाड़ी छै, ओकर बड़का एते बड़का दियाद ककरो नहि छै। ओकर दोसर नंबर कांते भाई। देखो ने केस के साइज देखियौ कते इंची के छै, 1 इंची 1.5 इंची मैक्सिमम। की हमसब जे छै से बड़ी मुश्किलसँ एते छोट करेलहुँ तहन जाकऽ 1-1.5 इंची वाला सिस्टम भेलै। तऽ कांता भाईके मुश्किल से बढ़िआँ देख रहल छी ने। आब केस कटा गए छथिन से पटनाके लेल काल्हि रवाना हेथिन एकदम मूडमे। आ फोन देखियौ इम्हर हिनकर जे छै से खाली डील पर डील भऽ रहल छनि अमित जीके। कांता भाई आब दाढ़ियो बनबै छथि, देखै छियनि आब जवान भऽ गेलै कांता भाई, ट्रिमर त्रिमरके फील लऽ रहल छथि दाढ़ी पर। देखै छियनि चौनिया मुस्कान के संग दाढ़ी ककरो बनबैत देखलियै दाढ़ी? हँ बेसी नहि घसी। ठीक छै कांता भाई, मोछ देखू कनि। विमल विवाह केसरी वाला मोछ लागे। भाई अब कुछ करेबै? नहि किछु करेबै। फेसियल तेसियल डिटेन उटेन डिटेन तीटेन फेसियल ब्लीच किछो करबै के जोगाड़ मे नहि लागि रहल छै कांता भाई जे छै। कलरे करवा लिअ, किस्त करवा लिअ। डब शैम्पू से नहेबै, मुलायम चेहरा। आब जे छै से जहिया बियाह करता ना तऽ ये डायरेक्ट जे छै हमरा लग करे। हँ, डिटेन। कंजूस है बहुत ज्यादा। कंजूसी एखन कऽ रहल छै।